जय मिथिला। हम नंदलाल झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अपना पेज अपन यूट्यूब चैनल पर। तऽ केहन छी अहाँ सब? देखियौ, एकटा विषय पर एखन बात करऽ जा रहल छी, जे विषय छै बहुत गोटा की कहता कि हुनकर बातमे हँ मे हँ मिलबियौ तऽ अहाँके बड्ड नीक कहता, कहता बौआ बड्ड नीक छै। सही कहि रहल छी अहाँके। अहाँ हुनका बातमे सबमे हँ मे हँ कहियौ, कहत कहता जे हँ हाथीके देखलियै उड़ैत, तऽ अहाँ कहि दियौ जे हँ हाथी उड़ै छलैए, ठीक छै, तऽ बड्ड नीक बात रहत। कहता हँ ठीके बात छै, हाथी सचमे उड़ै छलैए, तऽ हुनका कहि दियौ हँ हाथी उड़ै छलै, तऽ हुनका बहुत खुशी होइ छनि। आ कहि दियौ जे कौआके 4टा टाँग छलै, सेहो कहि दियौ हँ, तऽ मानि लेता जे हँ एकदम ई बच्चा बहुत नीक आदमी अइ। आब एकर एग्जाम्पल देलहुँ हेँ एकटा, हुनकर जे बात छै हुनकामे हँ मे हँ करियौ तऽ ओ एकदम प्रसन्न भऽ जाइ छथिन। आ यदि ओहि बातमे जे छै से अहाँ दखल अन्दाजी करबै जेना ई केना हेतै, जेना कौआके 4टा टाँग केना हेतै, तब आब हुनका आबि गेलनि एकदम सुपर मैनवला ताकत। ओ कहता केना नहि हेतै, केना नहि हेतै, तू ही बुझै छी केना नहि हेतै, हेबेटा करतै। मतलब एकदम अहाँके जे छै से फोन करऽ लए ऊपर आबि जेता जे हँ हेबेटा करतै ओ चीज। तऽ हुनकासँ ज्यादा मतलब इन्टरेस्ट नहि राखू, हुनका बातपर कनिको ध्यान नहि दियौ। एहि लऽ कऽ कि ओहन आदमीसँ अहाँके झगड़ा तुरन्त भऽ जायत, आ ओ अपन बात जब तक मनबा नहि लेता अहाँसँ तब तक ओ चैनसँ बैसऽवला लोक नहि छथि। तऽ हुनकासँ कनि मतलब दूरी बना कऽ राखू। आ भऽ सकए दूरी नहि बना सकै छी, किएक तऽ घरोके मेम्बर एहन होइ छै, तऽ दूरी नहि बना सकै छी, तऽ हुनकासँ कनि मतलब नहि हुनका बातमे हँ जे ओ कहता ताहिमे हँ कहि दियौ, बात खतम छै, हुनका खुशी भेट जेतनि। आओर की कहू एहि बारेमे, आओर किछु कहि नहि सकै छी, किएक तऽ हमरो एक्सपीरियंस अइ, हमरो सङ्गे एहन भेल अइ, तैँ हम अहाँ सब सङ्गे ई बातके शेयर केलहुँ हेँ। अहाँ सबके एहन गोटासँ कहियो भेँट भेल कि नहि भेल से कमेंटमे जरूर बतायब। आ हँ, वीडियो नीक लागत तऽ वीडियोके लाइक कऽ देबै, चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, फेसबुक पेजसँ देखब तऽ पेजके फॉलो कऽ लेब। भेटै छी नवका वीडियोमे फेरसँ नवका टॉपिकके साथ, तब तकके लिए जय हिन्द, जय मिथिला, जय मैथिली।